दर्शकवृंद नमस्ते। रामायण के सदैव बा रामायण के एकटा महाकाव्य मानि लेल गेलै। नेपाल होय या भारत होय, हरेक जगह रामायण के प्रभाव जतऽ ततऽ देखाइत दै छै। मुदा नेपालसँ लऽ कऽ भारत धरि रामायणके एकटा महाकाव्यके रूपमे मात्रे बुझै छी। नहि तऽ एकर अनुसन्धान भेलै नीक जकाँ, नहि एकर खोज भेलै नीक जकाँ। मुदा अखनो एहि धरतीपर रामायणके घटनाके वा रामायणके पात्रके वा रामायण जे घटित भेल रहै ओ जगह सबपर एकटा निशान कही, पहिचान कही, अखनो यथावत छै। मुदा सबसँ एकटा विषय ई छै जे आइ हमसब अपने सबके देखा रहल छी भरत कुण्डके अवस्था या नन्दीग्राममे रहल भरतके जे रामायणके एकटा जे खण्ड कही वा रामायणके जखन जे सञ्चालन वा रामायणके जे एकटा जीवन्त पात्र या जगहके अवस्था छै ओ ओकर चर्चा अबै छै रामायणमे नन्दीग्रामके। जखन पिताके वचनसँ भगवान राम वनमे चलि जाइ छथिन आओर अपन मामाके गाममे रहल भरत जखन अबै छथिन अयोध्या, हुनका बुलायल जाइ छै जे अहाँके पिताके निधन भऽ गेल अछि, राज्यपाट सम्हारा आउ। तखन ओ अबै छथिन, बड़ा दुखी होइ छथिन। पिताके दाह संस्कार कऽ कऽ भगवान रामके मनाबऽके लेल वनमे जाइ छथिन। मुदा भगवान राम अपन पिताके वचनपर अडिग रहै छथिन, वनसँ नहि घुरै छथिन आओर ओ अपन प्रसाद कही बा ओ राज्यके उत्तराधिकारी एकटा जे अवस्था छै ओहिके हिसाबसँ खराउ दै छथिन आ कहै छथिन जे हमर प्रमाण ई लऽ कऽ जाउ। भरतजी अबै छथिन अयोध्या नहि घुरि कऽ नन्दीग्राममे जे अयोध्यासँ सटल छै नन्दीग्राममे एकटा कुटी बना कऽ ओ खराउके राखि कऽ आओर भगवान रामके पूजा आराधनाके हिसाबसँ आओर खराउके पूजा आराधना कऽ कऽ आओर राज्य व्यवस्था सञ्चालन करै छथिन। आओर अखन हमरा पाछामे जे दृश्य देख रहल छियै ई दृश्य छै भरत कुण्डके। प्रत्येक दिन भरतजी एहि कुण्डमे स्नान कऽ कऽ राज्य व्यवस्था सञ्चालन करै छथिन। एहिठाम हमसब आइ अपने सबके देखायब जे भरतके तपस्या कतऽ केलखिन, कोन जगह कहै छै जे हमसब अहाँ सब बुझने छियै। रामायण जखन पढ़ै छियै, जनै छियै तऽ कहै छथिन जे भरतजी जमीनके जे कोड़ि देलखिन आ ओहि बैसमे ओहिठाम बैस कऽ नीचाँमे बैस कऽ कि भगवान रामो इहे जमीनपर सुतै छलखिन तऽ हमहूँ राज्य नहि मे राज्य सिंहासन या राज्यके कोनो ओ साधन स्रोतके उपभोग नहि करब, एहि जमीनपर सुतब। ओ स्थल हमसब आइ अपने सबके देखायब। दोसर दिस जखन लक्ष्मणके बाण लागि जाइ छै आओर सजीवन बूटीके खोजीमे हनुमान जी जाइ छथिन आओर हनुमान जी जखन पहाड़ लऽ कऽ ओही रास्ता जा रहल छलखिन वा जाइ छथिन तऽ ओहि समयमे भरत जीके बुझाइ छै जे कोनो ई अनिष्ट आबि रहल छै अयोध्यापर, तखन ओ बाण लऽ कऽ मारै छथिन आओर ओ राम राम करैत खसै छथिन आओर ओ जे जगह जाहिठाम बाण लगलै हनुमानके ओहो जगह यथावत छै। हमसब ओहो जगह अपनेके देखायब। दोसर दिस जखन वनवाससँ राम अबै छथिन तऽ भरत आओर रामके जे मिलन होइ छै, एकटा भाइके भाइके बीचमे मिलन होइ छै, एकटा आनन्दके क्षण होइ छै, ओ मिलन स्थलपर सेहो देखायब। दोसर दिस अखनो जे विभिन्न साक्ष्य सब राखल छै ओहिठाम रामायणके या खराउ सब राखल गेल छै, तकर बाद विभिन्न रासे सामग्री सब ओतऽ छै आओर एकटा अद्भुत आनन्द आओर दृश्य छै अपने सबके बीचमे। हमसब ओहिठामके तमाम जे जगह सब छै ऐतिहासिकता जगह नन्दीग्रामके ओ भ्रमण कऽ कऽ साधु संत सबसँ गप कऽ कऽ संवाद कऽ कऽ एहिठामके ऐतिहासिकता अपने सबके बीचमे रखै छी। देखल जाय नन्दीग्रामके विषयमे तैयार कयल गेल आओर नन्दीग्राम की छै, एकर ऐतिहासिकता महत्व की छै, ई विषयके ई रिपोर्ट। अयोध्या मे राम जन्मभूमि के लऽ कऽ वर्षों धरि रहल विवाद समाधान भऽ चुकल अछि। इएह विवाद के कारण अयोध्या पूरा विश्व मे सेहो प्रख्यात भेल। अयोध्या मे चलल मंदिर मस्जिद विवाद के समाधान सर्वोच्च अदालत अपन फैसला के माध्यम सँ केने अछि आ ओ विवाद समाधान के बाद मे अखन अयोध्या मे भगवान राम के भव्य मंदिर बनाबऽ के काज सेहो शुरू भऽ चुकल अछि। राम जन्मभूमिसँ लगभग 15 किलोमीटर दूरीमे रहल एकटा गाम अछि जकर नाम अछि नन्दीग्राम। इएह नन्दीग्राममे ऐतिहासिक भरत कुंड अछि। एहि स्थान पर भगवान राम वन गेलाके बादमे हुनकासँ छोट भाई भरत 14 वर्ष धरि तपस्या केने छलथि। भरत कुंड अयोध्या प्रयागराज हाईवेसँ अयोध्यासँ लगभग 15 किलोमीटर के दूरी पर अछि। रामायण के दृष्टिकोणसँ एहि स्थान के बहुत बेसी महत्व अछि। वाल्मीकि रामायण में एहि स्थान के सेहो चर्चा कयल गेल अछि। एहिके संबंध में कहल जाइत अछि जे एहिठाम भगवान राम के भाई भरत राम के वनवाससँ घूरऽ के समय धरि तपस्या केने छलथि। एहिके संबंध में कहल जाइत अछि जखन भगवान राम वनवास में जाय लगलथि आ ई जानकारी भरत के प्राप्त भेल तऽ ओ हुनका पाछा सेहो लागि गेलथि। रामसँ भेंटघाँट केलाके बाद भरत हुनका फेरसँ घूरऽके लेल आग्रह सेहो केलनि। जखन राम अपन वचन भरतके बतौलनि तऽ भरत हुनक खड़ाम मांगि कऽ घुरि गेलथि, जाहिके बाद भरत अयोध्याके सिंहासन पर खड़ाम राखि कऽ ओहिठामसँ नन्दीग्राम चलि एलथि। ओहिठामसँ ओ राजकाज सेहो चलौलथि, जाहिठाम 14 वर्ष धरि तपस्या सेहो केलनि। वनवास पूरा कऽ जखन राम अयोध्या घुरलथि तऽ सबसँ पहिने नन्दीग्राममे जाकऽ भरतसँ भेंटघाँट केने छलथि आ ओहिके बाद सब गोटे अयोध्या घुरल छलथि। ओना कहल जाइत अछि जे भरत जखन नन्दीग्राममे तपस्या करऽके लेल पहुँचल छलथि ओहिके बाद हुनक पिता राजा दशरथके मृत्यु भऽ गेल, जाहिके बाद पिताके पिंडदानके बात आयल तऽ भरत नन्दीग्राममे एकटा कुंडके स्थापना करौलनि। वएह कुंडके आइ भरत कुंडके नामसँ जानल जाइत अछि। ई कुंडके बाहरमे भगवान शिवके प्राचीन मंदिर अछि। ओना ओहि अतिरिक्त ओहिठाम अनेकों मंदिर सब सेहो निर्माण कयल गेल अछि। भरत मंदिर के निर्माण राजा विक्रमादित्य द्वारा कयल गेल कहल जाइत अछि। एहि मंदिर के निर्माण अवधि 2000 वर्ष पूर्व रहल कहल गेल अछि। वर्तमान गर्भगृह के देवाल में लखौड़ी के ईटा के 4 फीट चौड़ा देवाल अछि। मंदिर परिसर के मुख्य प्रवेश द्वार दक्षिण दिशा में अछि। मंदिर भवन आधार तलासँ 8 फीट के ऊंचाई पर निर्मित अछि। मुख्य मंदिर गर्भगृह के चौड़ाई 20 फीट अछि तऽ लंबाई 15 फीट आयताकार में अछि। 4 फीट के ऊंचाई पर रहल अछि, जाहिमे सीमेंट संगमरमर के पत्थर से युक्त 4 फीट ऊंच 3 फीट चौड़ा सिंहासन पर भगवान राम के चरण पादुका एवं भगवान भरत के अति दिव्य प्रतिमा 2.5 फीट के ऊंचाई पर पूर्वाभिमुखी विराजित अछि। ओहि गर्भगृह के ठीक सामने एकटा छोटका मंदिर अछि, जाहिमे श्री गुरुराम मंगलदास जी के पट्टिका विराजित अछि। लंका कोण पर बाण से गिरला के बाद हनुमान जी के मंदिर सेहो अछि। एहिके अगल बगल में श्री भगवान शिव शंकर के मंदिर आ यज्ञशाला आदि अछि। दक्षिण में भरत गुफा के सामने बर आ पाकड़ि के वृक्ष अछि, जे भरत हनुमान मिलन के प्रतीक अछि। एहि स्थान पर प्रत्येक एकादशी में रामचरितमानस के अखंड पाठ कयल जाइत अछि तऽ द्वादशी के भंडारा एवं कृष्ण जन्माष्टमी, रामनवमी आदि पाबनि धूमधाम के संग मनाओल जाइत अछि। ओना भरत मंदिर के एकटा आओर विशेषता अछि, ओहिठाम पंचामृत के लेल एक्कहि बर्तन में बनाओल गेल पंचामृत के 5 बर्तन में रखलाक बाद 5 पंचामृत के स्वाद अलग अलग भऽ जाइत अछि। ये क्या चीज़ से चनामृत बनाते हैं आप? इसमें हम भैया कुछ मिलाते नहीं है, सिर्फ दूध, दही, घी, शक्कर, मधु। और पांचों चनामृत में 5 प्रकार का स्वाद आ जाता है जी। और कितना आप लोग वैसे ही एक ही बनाते हैं? जी, सब कुछ इसमें बराबर पड़ता है। अच्छा। भरत जी ने जब उनसे पूरा परिचय पूछा, उसके बाद में यहाँ पर मिलाप हुआ है। और ये जो खड़ाऊ है वो कितने प्राचीन है? भैया कोई बता नहीं सकता, हम लोग बता नहीं सकते कि कब का है। अच्छा। जी। और यहाँ पे भगवान का वो तपस्या भरत जी ही किए खड़ाऊ रख के? जी, खड़ाऊ रख के जहाँ पर भरत जी ने तपस्या किया 14 वर्षों तक, श्री रामचंद्र जी के अयोध्या में न रहने के पश्चात वो सामने भरत गुफा है, वहाँ पर है जी। और यहाँ पे जो अभी रखा है खड़ाऊ, वो प्राचीन है प्राचीन जी। और ये यहाँ जो मूर्ति बना है वो प्राचीन है या अभी है? भैया ये जैसे हाँ तो खैर कोई हम वो नहीं बता सकते, लेकिन हमारे ख्याल से ये तो अभी जल्दी का है। लेकिन फिर भी ये जब वहाँ से आए हुए हैं हनुमान जी सूचना लेकर के, उस समय का मिलाप है। जब भरत जी ने पूरा परिचय लिया है तब यहाँ पर गले लगे हुए हैं। भरत कुंड नंदीग्राम के एकटा आओर विशेषता अछि जे ओहिठाम अखन कीर्तन शुरू कयल गेल अछि जे 14 वर्ष धरि जारी रहत। भरत कुंड नंदीग्राम में श्री राम जानकी मंदिर में 24 अक्टूबर 2018 से श्री सीताराम नाम कीर्तन जारी अछि जे 24 घंटा रहैत अछि। एहि संकीर्तन के कराबयवला महंत अवधेशानंद जी महाराज कहैत छथि जे विश्व कल्याण आ श्री राम मंदिर निर्माण के लेल एहि कीर्तन के लगातार 14 वर्ष धरि जारी राखऽ के संकल्प लेल गेल अछि। अखन 3 वर्ष मात्रे भेल अछि आ मंदिर बनऽ के निर्णय आबि चुकल अछि, मुदा आब ई 2032 धरि ई कीर्तन जारी रहत। सीताराम सीताराम जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम सीताराम। स्थल है ये वो स्थल है जहाँ पर भरतलाल जी 14 वर्ष तक राम की जो चरण पादुका लाए थे, उस पादुका का यहाँ पूजन करते थे। सिंहासन प्रभु पादुका बैठारे निर्बाध, नित्य पूजत प्रभु पांवरी प्रीत नहित समात। मांग मांग याजकत राज का जो मात, राज का सारा काज पांवरी से पूछ करके मंत्रियों से यहीं से बताया जाता था। अपने लिए भरतलाल जी ने गुफा बनाई थी। महिखन कुछ साथरी संवारी, जटाजूट सिर मुन पटधारी। मुनि का वेश धारण किया और कुश का आसन नीचे लगा करके पृथ्वी को खोद करके वो पेड़ के नीचे वहाँ बैठ करके तप किया। और वो स्थल पेड़ को अला स्थल है जहाँ पर रिपुरंजीत सुजस्वर गावत सीता सहित अनुज प्रभु आवत। हनुमान जी ने संदेशा बताया था, संदेशा बताया था कि राम जी आ रहे हैं, तो उसी पेड़ के पास से बताया था। जब राम विराह सागर में भरत मगन मन होत, विप्र रूप धरि पवन सुत आए गए जनपोत। भरतलाल जी वहाँ से निकल करके हनुमान जी से पूछते हैं, को तुम तात कहाँ ते आए, मोह परम प्रिय वचन सुनाए। हे ब्राह्मण देवता, आप कौन हैं? इतनी बढ़िया वचन आप सुनाने वाले कौन हैं? उन्होंने बताया कि हम वही हैं, मारुसुत मैं कप हनुमाना, नाम मोर सुन कृपा निधाना। जो पहले आपसे मिल करके गए थे वही हैं, लेकिन प्रभु ने ये आज्ञा दिया था कि ब्राह्मण के रूप में जाइए, तो इस कारण हमको इस रूप से आना पड़ा। भरतलाल जी फिर मिले हैं। आज भी उसमें दो पेड़ हैं, पाकड़ के रूप में हनुमान जी का दर्शन है, बर के रूप में भरतलाल जी का। एक ऊपर से पूँछ की तरीका से आया है, वो पूँछ के रूप में है, आप दर्शन करेंगे उसका तो। चलो।